छथिन जे वृंदावन के बाद एगो बढ़िया होली एते भऽ रहल छै पूरा बिहार मे। कतौ ने कतौ ने कतौ ई सत्य छै, आ जहाँ तक वृंदावन जेनाहिते देवभूमि छै तेनाहिते ई मिथिला छै। जे रूप या अपना रूप के बारे में की भोला कहब? बाबा के रूप छै और की कहब। वाह वाह, एकदम। तऽ होली में मतलब पूरा भोला बाबा बनि के आए पूरा गाँव के लुभेने पूरा छी। गाँव के जे छै से एकदम से छै से जोगिरा नहि हेतै से केना मानबै? देखियौ देखियौ, एकदम हेतै। से कहू से कहू मुँह से बना कऽ, से कहू से कहू मुँह से बना कऽ, भौजी के बहिन एली रूप सजा कऽ। सब गोटे के स्वागत करऽ चाहब जागू मैथिल पर। हम शिवेश कुमार झा, और अखन जेनाकि हमसब हाबीबार गाँवमे उपस्थित छी जे हमर निज गाम भेल, और एहि गाँवमे अखन हमरा सबके पाछू होलीके जुलूस निकलल जा रहल छै, जेकि बाबा लक्ष्मीनारायण मंदिर प्रांगण पर निकलल जा रहल छै। आ ई जुलूसके शुरुआत आइसँ लगभग लगभग आजादीके टाइममे, जब देशके आजादी भेटल रहै 1948मे, ई प्रोग्रामके शुरुआत भेल रहै, जाहिमे कि हाबीबार गाँवमे पहिलेके टाइममे खूब सारा अगलगी होइ छलै, जे अगलगीसँ पूरा गाँव जलिके भस्म भऽ जाइ छलै। आ वएह अगलगीसँ रक्षार्थ हेतु हमर गाँवके पूर्वज सबके द्वारा आइ 1948मे बाबा लक्ष्मीनारायण मंदिर प्रांगण पर नवाह संकीर्तन कार्यक्रमके आयोजन कयल गेलै, आ जाहिके अन्तर्गत ताहिके बाद तकर फलस्वरूप ई भेलै जे अगलगी बन्द भऽ गेलै। आ ताहि दुआरे ताहिके बादसँ ई जे आयोजन छलै से एगो परम्परा बनि गेलै, आ आइके डेटमे हर ग्रामवासी एहि आयोजनके एहि आयोजनमे शामिल होइ छथिन। आ ताहिके बाद फेर जेनाकि अहाँके कही, एहिसँ होलीसँ 10 वर्ष 10 दिन पूर्व, माफी चाहब, होलीसँ 10 दिन पूर्व जे छै से सिमरियासँ जल आनिकऽ बाबा लक्ष्मीनारायणके जलाभिषेक कऽ के ई आयोजन शुरू होइ छै, जाहिमे 9 दिन तक सीताराम नामधुन नवाह संकीर्तनके संग पूरा गाँवमे हर भक्तके कानमे ई आवाज जाइ छनि। आ नौम दिन जहन होलीसँ एक दिन पूर्व होलिका दहनके शाम होइ छै, ओहि दिन भव्य सत्यनारायण भगवानके पूजाके संग संग ई आयोजन जे होइ छै अपन अन्तिम पड़ावमे जाइ छै। आ ताहिके बाद होलीके दिन पार्थिव शिवलिंगके पूजन सेहो होइ छै। तत्पश्चात जे डोला छै बाबा लक्ष्मीनारायणके, से जे बाबा लक्ष्मीनारायणके प्रतिचिन्ह कहल जाइ छै, से पूरा गाँवमे भ्रमणके लेल निकलै छै, जाहिमे हर घरसँ लोकसब निकलि कऽ डोलाके सामने धूप आरती देखबै छथिन, डोलाके पूजा करै छथिन। आ ताहिके बाद फेर जेनाकि ई डोला जहन पूरा गाँव घूमै छै, घुमलाके बाद फेर बाबा लक्ष्मीनारायण मन्दिर प्राङ्गणमे आबै छै, आ ताहिके तत्पश्चात फेर ई आयोजन जे छै अपन अन्तिम चरणमे पड़ावमे पहुँच जाइ छै, आ फेर आयोजन समाप्त भऽ जाइ छै। आ एहिके सङ्ग सङ्ग ई जे बाबा ई हाबीबार गाँवके जे एकता आओर अखण्डता छै तकरा ई आयोजन बखूबी रूपसँ देखबै छै। आओर एहिमे विभिन्न प्रकारके घर गाँवके हर तबकाके जे सहभागिता छै से बहुत बेसी अतुलनीय रहै छै। हर तबकाके लोग अपन सहभागिता सुनिश्चित करै छथिन। गाँवके हर टोलसँ हर वर्गसँ लोकसब आबिकऽ एहिमे कीर्तन करै छथिन, 9 दिन भव्य रूपसँ आयोजनके अपन अन्तिम पड़ाव तक लऽ जाइ छथिन। अखन हमरा सबके पीछाँ डोला आबैएवला यऽ, डोला अहाँ सबके सेहो देखायब। गाँवके किछु बूढ़ बुजुर्गसँ सेहो हमसब बात करबनि, हुनकासँ गाँवके इतिहासके बारेमे जानबनि, ई जे आयोजन होइ छै ई केना होइ छै। बाद बाँकी जुड़ल रहू हमरा संग। सबके पीछा डोला आबि गेल यऽ, जेनाकि अपना सब देख सकै छियै पूरा भक्त सब कीर्तन कऽ रहल छथि, आ ई कीर्तन पूरा गाँवमे होइ छै। आ डोलामे देखियौ, अहाँके हम कैमरामैन के कहबै जे लगमे आबि कऽ देखेता डोला। अहाँ सब देख सकै छियै पूरा भक्त लोक सब आबि कऽ डोलामे विभिन्न रूपसँ कीर्तन कऽ रहल छथि, आ डोलामे गाँव अपन गाँव भ्रमणमे डोला निकलि रहल छै। हमरा सब संगे अमित बाबू सेहो छथि। अमित बाबूसँ आग्रह छनि जे कनि अबियौ आ गाँवके इतिहासके बारेमे कहियौ, एहिमे की केना छै, किया आयोजन। आइ 68 69 साल से हम सब एहि तरह होली मना रहल छी और बहुत नीक लागैया। शायद ई इएह गाँवटा छै जे एहन होली मनि रहल छै और कतौ एहन होली नहि भऽ रहल लोक छै। इहो कहै छै जे एहि गाँवसँ बढ़िआँ होली खाली वृंदावन टा मे होइ छै। हाँ, तऽ वृंदावन के दोसर नंबर इएह छै। अच्छा, जाओ जाओ। ये परंपरा की होली है, मिलनसार रहते हैं, हर एक आदमी से मिलजुल के करते हैं। होली बड़ा अच्छा से मनाया जाता है, 10 दिन के प्रोग्राम होता है। एकर इतिहास की छै? इतिहास इतिहास बहुत बड़ा है, हमारे बाबा दादा पुरखे से आते हैं, बहुत पुराने हैं। 1947 से ये यज्ञ चालू है। हमारे बाबा दादा एक बार हैजा आया था, उसमें ये प्रोग्राम मनाया था जो हमारे गांव में रबा का आयोजन किया जाए, उससे हम लोगों को हाया बंद हुआ। इसी दिन से ये परंपरा चल रहा है। बहुत बहुत धन्यवाद। जेनाकि देख सकै छियै डोला हमरा सबके पीछा पीछा आबि रहल यऽ, आ डोला मे जे गाँव के बूढ़ बुजुर्ग छै से सब डोला के उठेने छथिन, आ ई डोला पूरा गाँव भ्रमण करतै। डोला मे भक्त सब आगू जेना देख सकै छी, कैमरामैन के कहबै ओम्हर देखेता जे कीर्तन सेहो भऽ रहल छै, आ भव्य कीर्तन के संग संग ई डोला आगू जा रहल छै। पूरा गाँव मे ई डोला अहिना घुमतै, आ तत्पश्चात ई बाबा लक्ष्मीनारायण मंदिर प्रांगण मे आबि कऽ ई कीर्तन समाप्त हेतै। हमरा सब संगे मंदिर के महंत जी सेहो छथि। ई आयोजन कहिया से भऽ रहल छै? 1925 ईस्वी से ई आयोजन बहुत पुरान भऽ रहल छै। जेनाकि मंदिर के महंत छथिन ई, इहो कहलथि हँ। आयोजन केहन रहै छै? एहि बेर के आयोजन केहन रहलै? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया रहलै। शांतिपूर्वक आयोजन भऽ गेलै। हाँ। अहाँ सब जहिया से देखै छी तहिया से भऽ रहल छै? हाँ, हम सब बच्चे रहियै तखने से। हम सब छोट बड़का मिल के सब जाति मिल के एहि होली के बढ़िया से समायोजन करै छी। सब आदमी मिलै जुलै छी, छथि, ओ चाचा से कहबै की कहऽ चाहै छी गाँवके होलीके बारेमे? ई होली हमर बाप दादा जे छलै से सब मनबैत आबैया। आब कतौ कतौ हल्ला गुल्ला देखै छियै तऽ हमरा प्रशासन राखऽ पड़ल। आओर की कहू, अहाँ सब जहिया से देखै छी तहिया से भऽ रहल। हमर परम्परा एहिना होइत रहै, हमर बाबू बच्चा सब आनन्द करैत रहै, इएह टा हमर कामना यऽ। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल। जेना कि चाचा जी कहि रहल छथि, जिनकर बाप दादा के विरासत छै तकरा ई बचबै के कोशिश कऽ रहल छथि। पीछा में देखियौ ढोल छै, ढोल मृदंग के संग सेहो पूरा जते युवा तुर्क छै से सब नाचैत होली के हुड़दंग के संग भक्ति के ई अद्भुत संगम अपना सबके देखबाक भेटत। देख सकै छियै डोला हमरा सब संगे आबि रहल यऽ। एतऽ कैमरामैन के आग्रह करबनि जे कनि पीछा सेहो देखेथिन जे ढोल मृदंग पर सेहो युवा सब केना नाचि रहल छथि। हमरा संगे एगो आओर युवा जुड़ला हँ, हिनका से कहबनि जे अहाँ की जानै छियै एतुका इतिहास के बारे में? अजुका जे छै से ऐतिहासिक जे छै से दिन रहल। ई जे छै सदा एहि गामके मान मर्यादाके अक्षुण्ण राखैमे ई हमर सबके जे परम्परा यऽ, ई सदा जे छै से गौरवान्वित महसूस करबबैए। अहाँ एकर इतिहास के बारे में की जानै छियै आयोजन के? एकर इतिहास जहाँ तक हमरा मालूम यऽ, ओना विशेष तऽ नहि कहि सकै छी, जहाँ तक हमरा जानकारी यऽ ओहिमे हम इएह देखलहुँ जे सदा मतलब आइसँ करीब 70-80 साल पहिले जे छै से ई गाममे बराबर जे छै से कोनो ने कोनो अनहोनी घटना भऽ जाइ छलै, जाहिके कारण बड़ बुजुर्ग सब मिलके जे छै से चाहलखिन जे एहि गाममे जे छै से किछु भगवानके अनुष्ठान कऽ कऽ एहि गामके जे छै प्रगतिके ओर लऽ जाय, जाहिमे जे छै से सफलता भी जहाँ तक भेटलै। आओर हर साल जे छै से एहि समयमे फगुआके 10 दिन पहिले जे छै से ई यज्ञ नवाह संकीर्तन शुरू होइए आओर होलीके दिन एकर विश्राम लैत हमसब जे छै सामूहिक तौर पर सब गामवासी एक दोसरसँ होली खेलैत पूरा गाँवमे परिभ्रमण करै छी आओर जे छै से आओर एक संगे एक दोसरके हर गिला सिखबाके बिसरैत आओर रंग गुलाल खेलैत हमसब हर्षोल्लासके संग। जेनाकि लोक कहै छथिन जे वृंदावन के बाद एगो बढ़िया होली एते भऽ रहल छै पूरा बिहार में। कतौ ने कतौ ई सत्य छै। आ जहाँ तक वृंदावन जेनाहिते देवभूमि छै तेनाहिते ई मिथिला छियै। मिथिला सतत जे छै से ओनाहिते होलीके लेल प्रसिद्ध रहलै। जहाँ तक रामजीके वर्णन आबै छै त्रेतामे, जे स्पेशली जेना रामजीके विवाहके वर्णन, तहियोमे होलीके स्पेशल जे छै से चर्चा होइते छै। मिथिलाके होली जे छै से वृंदावनके बाद अद्वितीय होली मिथिलेमे हो रहल होइ छै। बिल्कुल बिल्कुल। जेनाकि बहुत बहुत धन्यवाद अहाँके हमरा संगे जुड़बाक लेल, एते जानकारी साझा करैके लेल। अहाँ सब एगो चीज गौर केने हेबै जे हमसब जते आदमी से बात केलहुँ हँ सब गोटा एके गो चीज कहै छथिन जे आयोजन हमसब जहिया से देखै छियै तहिया से भऽ रहल छै। हमसब तऽ खैर बहुत छोट छी, हमर सबके बूढ़ बुजुर्ग छथि, हमर सबके दादा परदादा सेहो कहै छथिन हमसब सब दिने आयोजन देखैत एलियै। मतलब ई आयोजन कहीं ने कहीं भारत के आजादी के टाइम से ही चालू भऽ रहल छै। जी जी, जरूर जरूर। ई हमरा सबके एगो आन मान सम्मान मर्यादाके जे छै से अक्षुण्ण राखैमे सेहो हमरा सबके जे छै बहुत बड़ा योगदान साबित होइए ई बड़का आयोजन। आओर जगह जगह ई गामके जे छै से कतहु ने कतहु गरिमाके उत्थान करैमे हमर सबके ई आयोजन कतहु ने कतहु जे छै से एगो सहभागिताके सेहो जे छै से सहभागिता प्राप्त होइए एहि आयोजनसँ विशेष। बिल्कुल बिल्कुल। बहुत बहुत धन्यवाद अपन शब्द राखैके लेल, हमरा सब संगे जुड़ैके लेल। जेनाकि कैमरामैन के कहबनि पीछा युवा तुर्क सब सेहो बैंड पार्टी पर सेहो नाचि रहल छथि, के कनि जोड़ के देखेथिन। आ एम्हर डोला हमर सबके आगू बढ़ि रहल छै। भ्रमण के पश्चात ई डोला पूरा भ्रमण के पश्चात एतै मंदिर पर एतै आ मंदिर पर एलाके बाद कीर्तन के संग जहन कलश विसर्जन हेतै ताहिके संगे ई जुलूस खत्म भऽ जेतै। जी हाँ, तऽ जेनाकि हम कैमरामैन के कहबनि पूरा जुलूस के देखेबथुन, बढ़िआँ से देखेबथुन। सब गोटा जते गोटा जुड़ल छथि सब गोटा के कवर करत। और हम इएह आशा करब जे हमर ई गाम यऽ, एहि गाम के जे अखंडता छै, अक्षुण्णता छै, एहिना हरदम कायम रहै, एहि गाँव एहिना सतत प्रगति पर रहै और हमर सबके गाँव एहिना आगू बढ़ैत रहै। की नाम है चाचा जी? शंभू ठाकुर। केहन रहै छै अपना गाँव के होली? हमरा सबके गाँवमे प्रथा चलै छै जे 9 दिन नवाह भेल आ 10म दिन जे छै से पूरा गाँव डोला घूम के चलल। ई बहुत बढ़िआँ रहै छै, लोक उमंग रहै छै, लोक बहुत बाहर से आयल, बहुत बढ़िआँ लागैए हमरा सबके। आइ हमसब बचपन से देखैत रहलियै, हमर पुरखा सब सेहो करैत रहलखिन तऽ हमहूँ सब करबै जे हमर बच्चो सब। एकटा होली होइ छै अहाँके, मानि लिअ जेना कहै छै ने होली में हुड़दंगी, ओ ओ ओ चीज सब जे छै से आब नहि देखै के लेल भेटै छै, चूँकि गाँव में ई तऽ चर्चा मे रहै छलै होली के हुड़दंगी। नहि नहि, एहन बात नहि छै, कनि मनि रहै छै, लोक एन्जॉय करै छै ने, उमंग छियै। आब झगड़ा लड़ाइ की होइ छै, हुड़दंग की होइ छै? इएह हुड़दंग भेलै, इएह हुड़दंग भेलै। ओ भेलै। आ धूर खेल आब कहाँ देखल जाइ छै? धूर खेल तऽ आब बन्द भऽ गेलै, आब धूर खेल नहि। धूर खेल ओ अथीमे ने कादो मट्टी ने, आब हमसब तऽ नहि खेलै छियै। पहिले हमसब बचपनमे खेलै छलहुँ, हमहूँ सब देखै छलियै जहन हमसब बच्चा रही, हमरो गाँव या बच्चा रहियै तऽ एकदम थाल में लहरायल आदमी सब जुलूस में आबै छलै। हमरा सबके जे छै से माँ सब घर भगा दै छलै, भाग भाग नहि तऽ पकड़ि लेत, हमसब डरे भागि जाइ छलियै। नहि नहि, हमसब तऽ खूब खेलै छलहुँ धूर खेल खूब। आब प्रथा खत्म भऽ गेलै तऽ आब नहि खेलाइ छी। जोगिरा नहि हेतै से केना मानबै? देखियौ। देखियौ देखियौ। हाँ। एकदम हते शेर कहू, शेर कहू मुंह से बना कऽ, शेर कहू, शेर कहू मुंह से बना कऽ, भौजी के बहिन एली रूप सजा कऽ, भौजी के बहिन एली रूप सजा कऽ, ओ रंग ढारि देलक हमरा ऊपर, ओ रंग ढारि देलक हमरा ऊपर, हमहूँ अबीर लड़का सुपर, हमहूँ अबीर लड़का सुपर, जे कि हम दलियै गाल में लगा, जे कि हम दलियै गाल में लगा, आ हमरा